सहरसा सँ सकरी के बीच एहि साल के अंत धरि पूरा हैत सिग्नलक काज। आब मिथिला मे अवस्थित कोसी महासेत दने ट्रेन चलेबाक सपना जल्दिये पूरा होइत देखबा मे आबि रहल अछि। सहरसा सँ सकरी धरि एहि साल के दिसंबर मास मे सिग्नल लगेबाक काज पूरा क लेल जायत। पंचगछिया एवं गढ़बरुआरी मे सिग्नल लगेबाक काज चलि रहल अछि। झंझारपुर मे सिग्नल लगेबाक काज मंगल दिन सँ शुरू भ गेल अछि। जाहिमे शुभारंभ डीएसटी डीके चांद नारियल फोड़ि केलनि। डीएसटी जनतब देलनि जे झंझारपुर के बाद सरायगढ़ एवं सकरी मे सिग्नल लगेबाक काज शुरू कयल जायत। एहि साल के दिसंबर मास धरि सहरसा सँ सकरी तक सिग्नलक काज पूरा करबाक योजना अछि। संगहि केबल सेहो बिछाओल जायत। एएसटी संजीव कुमार जनतब देलनि लगभग 50% तक सिग्नल लगेबाक काज सहरसा सँ पंचगछिया तक पूरा कऽ लेल गेल अछि। एहि साल के अक्टूबर मे गढ़बरुआरी सँ सुपौल एवं दिसंबर मे सरायगढ़ तक अमान परिवर्तनक काज पूरा करबाक लक्ष्य निर्धारित कयल गेल अछि। मंडन मिश्र सँ झंझारपुर तक दिसंबर 2019, कोसी पुल पर के बाँचल काज के फरवरी 2020 एवं निर्मली झंझारपुर सँ लोकहा बाजार तक मार्च 2021 तक पूरा करबाक लक्ष्य निर्धारित कयल गेल अछि। तहिना सरायगढ़सँ छातापुर रूट धरि मार्च 2020 एवं छातापुरसँ फारबिसगंज तक अमान परिवर्तनक काज मार्च 2021 तक पूरा करबाक लक्ष्य राखल गेल अछि। अपने लोकनिके जनतब दी कि सहरसा, फारबिसगंज, सरायगढ़, सकरी, निर्मली, लोकहा बाजार 206 किलोमीटर लंबा अमान परिवर्तनक काजमे 1474 करोड़ टाकाक खर्चा हैत। ब्यूरो रिपोर्ट, मिथिला तक।